नमस्कार। मिसाल के ई तेसर कड़ी में अहाँ सबके स्वागत अछि। आम के मौसम अछि तऽ आइ एहि कड़ी में आमे पर चर्चा करब। आइ एकटा एहन व्यक्ति से अहाँ सबके भेंट करायब जिनका लग में 14 प्रजाति के आम छनि। संग में उनकर इहो प्रयास छनि जे मिथिला में जे पहिले आम छलै ओकरा वापस आनल जाय। हम बात कऽ रहल छी मधुबनी निवासी कपिल देव झा जी के। 50 साल पूर्व, 40 साल पूर्व ई आम तऽ छलैहे। एहिके संग संग अपना मिथिलांचल में सैकड़ों ततेक सुंदर सुंदर वेराइटी छलै जे दवाई के काज करै छलैया। बिज्जू आम जकरा कि हर आदमी के हर गांव में एकटा दूटा नरई गाछी होइ छलैया जे रहे, जाहिमे कि धूमन के सौरर के ओकरा मौध के सेंट रहे, जाहिमे बहुत विशिष्ट आम रहै छलै। लेकिन किसान के एहन दयनीय स्थिति भऽ गेलै कि ओ 2000, 4000, 3000 में सबटा गाछी के बेच देलकै और विलुप्त लगभग भऽ गेलै। तऽ आब हमर ई अइ जे ओहो केना संरक्षण हुए, अगर जिनका जिनका लग ओ गाछ छनि हुनकासँ केना गाछ आनल जाय, एकठाम ओकरा केना रोपल जाय, ताहि पर सेहो काज हम कऽ रहल छी और बहुत जल्दी ओहो एकटा हमरा लग भऽ जायत गाछ। जेनाकि धानमे संरक्षण कऽ रहल छी जे पहिले जेना तुलसी फूल, करिया कामोद, सतरिया ओ सब छल, सब खत्म भऽ गेल। हाइब्रिड धान आबि गेल जे 1 साल से 2 साल अहाँ नहि राखि सकै। कपिल जी फाइनेंस MBA केला के बाद 16 साल नौकरी केला और सबटा छोड़ के फिर वापस अपन गाम लौटला और खेती बाड़ी में लाग गेला। आइ ओ 25 एकड़ में खेती कऽ रहल छथिन। आम के संग संग धान के खेती और दोसर खेती सेहो ओ नव नव तरीका से अपन खेत में प्रयोग कऽ रहल छथि। हमरा जखन नौकरी छोड़ि कऽ कऽ एलहुँ और ओहि समय में जखन धान और गहूँम मात्र हमरा एहिठाम होइत छल तऽ ओतऽ एलहुँ तऽ मात्र धान गहूँमसँ भेल जे सर्वाइवल सम्भव नहि छै, तैँ हम कृषि वानिकी के क्षेत्र चुनलहुँ। धान के खेती या गहूँम के खेती के संग संग आम लगेनाइ शुरू केलहुँ। अपना एहिठाम के जे बम्बई, मालदह, कलकतिया, जर्दा, जर्दालू, कृष्णभोग, आइ के डेट में हमरा लग 2200 आमक गाछ उपलब्ध अछि। लगभग 14 साल भऽ गेल जे सब धानो भऽ रहल अछि, कियाकि दूरी एकटा एहन मेंटेन के लिए यऽ। आड़ि के काते काते अगर खाली पूरब और अति दक्षिण दिस ई दू ठाम छाह नहि होय तै दिस गाछ नहि लगबै के, ताकि सूर्य के रोशनी जे छै से आबैत रहे। और पश्चिम साइड से और उत्तर साइड से वानकी लगेतै तऽ तीनू फसल भऽ जेतै, अन्नो भऽ जेतै, लकड़ियो भऽ जेतै और इम्हर फलो हेतै। चाहे लकड़ियो भेटै, फलो भेटै, अनाजो भेटै। तऽ एहि पर हम काज कऽ रहल छी। आम से लगभग हुनका 2-3 लाख के आमदनी भऽ जाइ छनि, लेकिन एकर मार्केटिंग में बहुत बेसी चुनौती छै। मार्केट जे छै दू टाइप के छै, या तऽ शुरुआती दौर में जे आम हेतै तकर मार्केट होइ छै, ओकर नीक रेट भेटै छै, तऽ ओहिमे बम्बई छै, मालदह छै, या फेर लास्ट में जहन होइ छै तखनो ओकरा बढ़िआँ भेटै छै, ओहिमे सिपिया छै, सुकुल छै, कलकतियो भऽ सकै छै। हम मिथिलांचल में जे छै शुरुआत जर्दा से स्टार्ट भऽ गेल और कलकतिया, सिपिया, सुकुल लास्ट भऽ गेल। 3-3 महीना तक ई खत्म भेल तऽ दोसर आम हिसाब से लोक गाछी में लगबितो छथि। के एतऽ जे एतऽ समस्या अछि, एहिठाम लोकली जे हमरा कंजम्पशन भऽ रहल अछि ताहि दुआरे नीक रेट नहि भेटैया। शहर में पता चलैया कि 80 रुपैआ आम छै, 70 रुपैआ आम छै और एतऽ हमरा 15 रुपैआ आम बिका रहल अछि। तऽ ओ प्रोसेसिंग यूनिट मिथिलांचल में केना आबे ताहि के लेल सहयोग के जरूरत अछि। तऽ केंद्रीय विश्वविद्यालय बनि गेल पूसा, हम ओतऽ गेल रही, ओतऽ के नर्सरी में देखलहुँ बिज्जू पर हुनकर कोनो कॉन्सेप्ट नहि छनि। बम्बई, मालदह, कलकतिया एहि पर काज कऽ रहल छथि। बिज्जू आम केना संरक्षण जे मिथिलांचल के छलै ओहि पर कोनो काज अखन धरि हमरा नजर नहि आबि। आइ जे छै से सब किसान के बहुत कम जमीन भऽ गेलै, तऽ ओहिमे अखन एकटा सोच एलैया जे सबसँ पहिल किछु गाछ छै जे बहुत छोट गाछमे फड़नाइ शुरू भऽ जाइ छै, जेनाकि आम्रपाली छै, मल्लिका छै, तऽ ओ अगर अहाँ अपन किचन गार्डनमे लगबै छी तऽ कोनो दिक्कत नहि छै, ओ कम जगह लेतै, आओर अहाँके खूब फड़तै। लेकिन अगर बम्बई, मालदह, कलकतिया जे बेसी गाछ अछि, ओकरा अगर अहाँ रोपबै आओर ओकरा फैलाव नहि हेतै, ओकरा सूर्य के रोशनी ओकर जड़ि में नहि पड़तै, तऽ ओकर फल कम भऽ जायत। दोसर बात भऽ गेल कि जमीन के अभाव रहला के कारण गाछ के जड़ि हेबाक चाही हमर जमीन में और छाँ हेबाक चाही पड़ोसी के, और बेसी से बेसी गाछ लागि जाय, ओहो एकटा कारण भऽ रहल छै जे जतेक पैदावार विश्व स्तर पर जतेक छै, ओहिसँ बहुत कम अपना सबके पैदावार भऽ रहल अछि। गाछ में बीमारियो बहुत लागि रहल, रौदा नहि लगतै तऽ कीड़ा लगतै, ओकर पत्ता जे छै तकरा खड़ेर कऽ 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 केओ आओर लऽ जेता। ओकरा किछु नहि दै छियै, अगर भोजन ओकरा नहि भेटै छै, जे मात्र प्रकृति जे दऽ रहल छै वएह लऽ कऽ ओ बेचारा आमक गाछ, ओकरा फल केना हेतै, हरेक साल केना? जैविक आम जाहिमे ओ कीटनाशक के प्रयोग कम से कम होय या नहि होय, ओहिके लेल सेहो प्रयास करऽ पड़त। गाजियाबाद विश्वविद्यालय एकटा वेस्ट डीकम्पोजिटर तैयार केला है, ओकर हम एकटा गाछीमे एहिबेर केलहुँ हेँ आओर ओकर बहुत नीक रिजल्ट आयल है। हमरा सबके इहो प्रयास करक चाही जे ई फल जे होय ओ जैविक होय, जाहिमे कीटनाशकके प्रयोग नहि होय, तऽ अगर हम बाहर ओकरा बेचबै तऽ ओकर बहुत बढ़िआँ रेट भेटत, तऽ ओहो एकटा बढ़िआँ चीज भऽ चलत। एग्रो प्रोसेसिंग यूनिट भऽ जाय, जे जेनाकि अखन आम जतेक होइ छै ओकर 60% आम झड़ि जाइ छै, 60% आम छै, आ ओकर अगर प्रोसेसिंग कोनो होइत होइ, जैसे कि छोटकी छोटकी जे आम छै तकर किछु बनायल जा सकै छै, तऽ आइ के डेट में ओ इनकम भऽ जेतै एकटा। मार्केटिंग के बाद कपिल जी एकटा चुनौती के बारे में और अपना सबके बतबै छथि कि राज्य सरकार आम के फसल के बीमा नहि करै छै। छै बिहार के जे किसान अखन परेशान जे छै, जे कि एहिठाम और ओहिके अलावा अगर मधुआ लागि गेलै या कोनो कारण से या पाथर खसि पड़लै तऽ इंश्योरेंस हेबाक चाही। ई ओकरो कृषि के पार्ट मानल जाय और एकर इंश्योरेंस जे छै से होय। सरकार एकर जहिना धान गहूम तहिना जे छै से आमो के लेल होय, लीचियो के लेल होय, केरो के लेल होय। कोरोना के समय में आम पर की ओकर असर पड़लै, सुनै छी कपिल जी से। इएह भेलै जे शुरुआती दौर में जे किछु दिन दवाई के दोकान बंद रहलै, समय पर ओकर दवाई नहि स्प्रे भऽ गेलै, तऽ ओहिके कारण अगात वाला जे फसल छै ओकरा नुकसान भेलै। कपिल जी कॉर्पोरेट सेक्टर के नौकरी छोड़ कऽ खेती बाड़ी के चुनला। अहाँ हर युवा लेल एकटा मिसाल छी जे अपन माटि, अपन गाम, अपन समाज लए किछु करय चाहै छथिन। एहि कार्यक्रम के माध्यम से आर ओ सब किसान के नमन करै छियनि जिनका कारण अपना सबके अन्न, पानि, अनाज, फल, फसल सब भेटैया। ई बुझनाइ बहुत जरूरी छै तऽ खेती बाड़ी खाली पेट से नहि जुड़ल अछि, संस्कृति से सेहो जुड़ल अछि, जकर संरक्षण अति आवश्यक अछि। तऽ खेती सबसँ बढ़िया ऑप्शन अखनो छै, बस जरूरत छै एहिमे इनोवेशन आ नव तकनीक के जुड़े के। केहन लागल ई बातचीत कमेंट बॉक्स में कमेंट करब और एहन एहन आर प्रेरणादायक वीडियो देखै लेल ई यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर करब। दिया हमरा जाय के अनुमति, अगला बेर फिर भेंट करब किछु एहने बातचीत लऽ कऽ। धन्यवाद।